सासुर के तेसर चारिम घटना सबके बुझल अछि। ओहिसँ पहिने सेहो 3 गो घटना घटल छै हमरे संगे। पहिने से कहै छी, पहिल घटना घटलै जहिया हम चौथा में पढ़ैत रहियै। पकड़ू सर, लुहलुहार पढ़ रहियै ने। आ पहिने धिया पुता में बियाह होय तहन ने बाबा विद्यापति लिखलखिन पिया मोर बालक हम तरुणी गे। कोन तऽ हम तहिए के छियै, ओझका छियै हौ। अहिरो बा, हम जहिया तोरा गाम में ऑर्केस्ट्रा करै छियै सबटा धिया पुता सबके पोटा चुबै छल, हम नहि चढ़ै छियै आ सबटा फूटि के जवान भऽ गेल। की गलत कहै छी? आउ 1996 के एकटा समय भेलै, 22 साल बीतल, एकटा महत्व रखै छै। तऽ पहिल बेर जहन चौथा में बियाह ठीक भेलै तऽ एहि बेर हम बुझबे नहि केलियै जे बियाहमे की सब होइ छै। हमरा भेल जे एहि बेर भागलपुर बियाह ठीक भेलै, तमोरियामे ट्रेन पकड़बै। हमरा भेल जे हमरे नहि किन शायद छोड़ि दिअ। हम बिना चानन काजर करौने चल गेलियै ट्यूशन पर। गौआ सब बरियाती गेलै, ओकरा भेलै जे ककरो बच्चा भागि के चल एलै गे, पकड़ल पौदान के छोड़ा देलकै। पहिल बेर सासुर जाइए नहि देलकै, बियाह नहि भेलै। दोसर बेर जहन 8वां पास केलिए तहन बियाह ठीक भेलै। एहि बेर बियाह ठीक भेलै मुंगेर, एहि बेर बड़ो गेलै, बरियातियो गेलै। एकटा नवका चलन सैर ओतऽ शुरू भेल रहै जयमाला के। हमहूँ सिनेमा देख कऽ सीख लेने रहियै जे हमर होयवाली कनिया ललका चुनरी ओढ़ने औथिन, हमरा माला पहिरौथिन, हम हुनका माला पहिरेबनि, एहि तरहे बियाह हेतै। अहिरौबा ओतऽ जे पहुँचलहुँ तऽ मुंगेरिया जनानी हमरो से भरि बीत नमहर, जे केओ बाबा धाम गेल हैत ओ तारापुर में देखने हेबै, ओतुका दोकानदारी में सब रहै छै तऽ राक्षसनीय जकाँ लगै छै। तहन तऽ बाबा धाम जाइ छी तऽ बम बम करैत रहै छी, डर है लेकिन साहब पैर में फोंका नहि उगि जाय। आ हमरा एक बेर तते फोंका बाबा उगा देलै जे आब दिन छियनि जे हमरा से कामर उगवा लेता। हम ट्रेन से चलि जेबनि मंजूर जे कामर राम सेवक नहि उठा सकैए। खैर जे से हमरो से भयभीत नमहर मुंगेरिया जनानी, ठोर एतेक उनटल जे एकहकटा ठोर में एकहकटा लिपस्टिक औंसल, सुरसा जकाँ हमरा लग अबैत आ पैछन के गीत गबैत रहै। कोना चल हो चल हो आहे सखिया दूल्हा चुमाबेल, चल हो आहे सखिया दूल्हा चुमा। लग में ले हम कहलियै हे कनिया दुल्हा के तऽ चुमाबे ला, कनिया के कतऽ नुकाबे ले। ओ बेचारी ओही बीच में से तऽ भरि ठेहुन के कनिया थुगुर थुगुर करैत एलै। हम मने मन सोचलियै हौ बाप, एहि लग्गी में इएह नक्शी बनेतै। हम तऽ अपन माला कहुना के पहिरा देलियै। ओहो बेचारी माला पहिरबैत रहै, गर्दन के फान रहै नमहर, ओकरा पैर तर में एकटा कुर्सी दऽ देलकै। 3-4 गो उचक्का छौड़ा गेल रहै, ओ कुर्सी के हिला देलकै। माला हमरा गर्दन में न पड़ि के बगल में नौआ ठाढ़ रहै तकरा गर्दन में पड़ि गेलै। तऽ 2 बेर सएह भेलै। तेसर बेर बी ए पास केलियै तहन बियाह करऽ गेलियै। एहि बेर हमर परीक्षण करल हमर होयवाली साउस अबैत रहथिन। ओ बुढ़िया जा देखलकै ओकरा दाँती लागि गेलै, होश एलै, ओकरा पानि तानि छीटलकै, ये काकी ये नानी ये बाबी ये मौसी ये की भेल। बुढ़िया के होश एलै तऽ कहै छै गय गय हमरा बेटी कपार में सटेलै, इएह धरफड़ायल छलौ गय। जनानी सब कहलकै ये केहन बढ़िआँ तऽ धतिंगे सनक जमायल एहन गप किया कहै छियै। बुढ़िया कहलकै गय नहि गय गय आइसँ 15 बरख पहिने तऽ हमरे बियाह एकरा से ठीक होइत रहौ। तऽ से कहलहुँ जे की हालत रहै हमरा बियाहके। चाहब